जय मिथिला जय मैथिली। स्वागत है हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहार में। केहन छी अहाँ सब गोटा? और हम आबि गेल छी हम अपन नैहरा और एहिठाम छी हमर मौसी के बेटा के शादी, मौसेरा भाई के। तऽ आइ छी सत्यनारायण भगवान के पूजा और अहाँ सब गोटा के पूरा वीडियो मिलत पूजा के भी, सत्यनारायण भगवान पूजा के भी और शादी के भी, जे जे चीज होइए मिथिलाञ्चलमे, तऽ ओ सारा वीडियो अहाँ सब गोटाके मिलत जरूर के माध्यमसँ अहाँ सब गोटाके सब कुछ। अहाँ सब गोटा जकरा अभी देख रहल हेबै अभी वीडियोमे, तऽ ओहि मम्मी, मौसी, छोटकी मौसी आओर नानी रही। तऽ नानीके तबियत खराब रहै, तऽ ओकरा ने होठपर ने पूरा मतलब छल्ला टाइपसँ पड़ि गेल रहै, तऽ ओकरे बारेमे सब बात कए रहल रहै। तऽ एहिठाम हमरा मौसी कहैए जे तू वीडियो बना रहल छी आओर हमसब गप कए रहल छी, तू सब वीडियो बना। तऽ हम चालि चलन देख रहल छियौ की सब कए रहल छी। तऽ देखियौ, हमरा पर पूरा गुस्साबैए ई सब जे किया ई वीडियो बनबै छै। तऽ अहाँ सब गोटा वीडियोके माध्यमसँ अहाँ सब पूरा एन्जॉय करू आओर पूरा वीडियो ज्यादासँ ज्यादा देखब, बढ़िआँसँ देखब, पूरा वीडियो देखब। ई वीडियोमे अहाँके सारा किछु मिल जायत। तऽ आइ सत्यनारायण भगवानके पूजा छी। एहिठाम सारा कुछ पूजाके तैयारी हमही कर लै छी सत्यनारायण भगवान पूजाके। आओर एतऽ देखियौ, सारा कुछ रेडी यऽ आओर पंडीजी नहि आयल यऽ, इसीलिए पूजा स्टार्ट नहि भेल यऽ। कुछ देरमे स्टार्ट भी भऽ जायत पूजा। एहिठाम देखियौ, पूजा स्टार्ट भए गेल यऽ आओर अहाँ सब पूरा वीडियोके देखियौ। नमः बेलपत्र इदं बिल्वपत्रं भूभुवस्सुवः श्री गणपत्याय नमः। दूब इदं दुर्वासनं भूभुवस्सुवः तत् पूजां करिष्यामि यथा विभव विस्तरेति सर्वान् समाहूय कथय समन। एहिठाम सत्यनारायण भगवानके कथा भए रहल यऽ आओर ओकर बाद गीत हैत। आब सत्यनारायण भगवानके आरती भए रहल यऽ आओर आरतीके गीत भए रहल यऽ। तऽ लड़काके कोबर लिखल जाइए, तऽ ओहिठाम लड़का लड़की, लड़कीके जे दुरागमन हैत, तऽ ओहिके लेल कोबर लिखल जाइए। तऽ अहाँ सब गोटा देखियौ वीडियोके माध्यमसँ। एहिठाम देखियौ, भाइजीके हल्दी नानी हमर लगा रहल यऽ आओर हमरे अथी भेल जे मतलब हमही कहलहुँ सबके जे कनिटा हल्दी आओर मेहदी लगा दी, किया तऽ शगुनके चीज छियै। तऽ सब गोटा मिलके लगा रहल यऽ। तऽ अहाँ सब गोटा वीडियोके माध्यमसँ पूरा ब्लॉगके एन्जॉय करू आओर पूरा वीडियो देख के तब जाउ। आइ छी भाईजीके शादी आओर एहिठाम देखियौ, भगवतीके प्रणाम करैके लेल आयल यऽ। तऽ भगवतीके प्रणाम करलाके बाद फेर चुमाओन हैत, सॉरी, घरभरी हैत। घरभरी भेलाके बाद जे चुमाओन हैत। ज्यादा से ज्यादा आनंद।